नव सालमे दरभंगावासी लोकनिकेँ बड्ड पैघ खुशखबरी रिंग रोडके रूपमे भेटल अछि। अपने लोकनिकेँ जनतब होयत कि दरभंगासँ समस्तीपुर धरि 50 किलोमीटर सड़कके राष्ट्रीय राजमार्गके रूपमे 4 लेनमे बदलबाक योजना अछि, जाहि लेल वर्तमान सड़कक चौड़ाई 14 मीटर कयल जायत। ताहि पर 1600 करोड़ रुपैआक खर्च होयत। 1600 करोड़ रुपैआक ई योजनामे 450 करोड़ लागतसँ दरभंगामे रिंग रोड बनाओल जायत। दरभंगामे रिंग रोडके लेल 12.5 किलोमीटर लम्बा सड़कक निर्माण होयत, जे Dilahi power grid, Pandasarai, BMP 13 होइत गंगवारा तक जायत। दरभंगाके लेल नव सड़क कोनो वरदानसँ कम नहि अछि। लोकसभके जाय अबयमे बड्ड आसान हेतनि। अपने लोकनिके जनतब होयत कि वर्तमान समयमे दरभंगाके एक छोरसँ दोसर छोर धरि जाय अबयमे लोकसभके ट्रैफिक जामक सामना करय पड़ैत छनि। नव रिंग रोडके बनलाके बाद लोकसभ एक कोनसँ दोसर कोन धरि आसानीसँ आबि जा सकैत छथि। दोसर जिलासँ अबयवला गाड़ी घोड़ाके बिना शहरमे प्रवेश केने रिंग रोडसँ राष्ट्रीय राजमार्ग होइत कोनो आन जिला जा आबि सकैत अछि। एहि रिंग रोड बनलासँ दरभंगा आओर आस पड़ोसके जिलामे रहनिहार लोकसभके पाइ आओर समय बाँचत।